नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। देवशिला दर्शन कर लेल आजू भिनसरे से जानकी मंदिर में भक्तजन सबके भीड़ रहल मुख्य प्रशंसा। भारत उत्तर प्रदेश के अयोध्या में भगवान राम के मूर्ति बनाव के लेल नेपाल के काली गंडकी से आनल गेल देवशिला जनकपुर धाम में आजू पूजा पाठ कयल गेल अछि। शनि के राति जनकपुर धाम आनल गेल दूटा देवशिला के रवि दिन भिनसर जानकी मंदिर प्रांगण में विशेष पूजा अर्चना कयल गेल छल। देवशिला के मध्य प्रदेश के प्रदेश प्रमुख हरिशंकर मिश्र, मुख्यमंत्री सरोज कुमार यादव, सभामुख रामचंद्र मंडल, प्रतिनिधि सभा सदस्य जूली महतो लगायत पूजा अर्चना केने छलनि। देवशिला दर्शन के लेल जानकी मंदिर प्रांगण में आइ दिन भरि रहत आ काल्हि खन भिनसर पुनः पूजा पाठ क कऽ अयोध्या के लेल एतय प्रस्थान कयल जायत। जानकी मंदिर के मान महंत राम तपेश्वर दास जानकारी देने छथि। खना शिला शालिग्राम के अभी पूजा होइ छै, पूजा भेलैया, भरि दिन रहथिन। काल्हि खना फेर एहि समय में पूजा कऽ के हिनका सबके विदाई कयल जेतै। अयोध्या राम मंदिर में मूर्ति बनऽ के लेल राम जी के जा रहल छै। आशीर्वाद तो जय हो जाओ। शिला बुध दिन धरि राम जन्मभूमि ट्रस्ट के जिम्मा लगाबऽ तैयारी रहल अछि। मध्य प्रदेश के नवनिर्मित मुख्य न्यायाधीश मध्य प्रदेश के नवनियुक्त मुख्य न्यायाधिवक्ता वीरेंद्र ठाकुर पद तथा गोपनीयता के शपथ आजू लेने छनि। रवि दिन ठाकुर प्रदेश प्रमुख हरिशंकर मिश्र के समक्ष उच्च अदालत जनकपुर के कामू न्यायाधीश गुणराज ढुंगेल से शपथ लेलनि। मुख्यमंत्री सरोज कुमार यादव के सिफारिश में मुख्य न्यायाधिवक्ता में ठाकुर नियुक्त भेल छथि। महोत्तरी में शनि दिन से हरायल बचिया के लाश आजू पोखरि में भेटल अछि। जिला के लोहारपट्टी नगरपालिका 5 ठमौरा गांव से शनि दिन से हराय रहल स्थानीय अरुण दास के बेटी 4 वर्षक अंशु कुमारी आइ भिनसर 10 बजे अपने घर पाछा रहल पोखरि में डुबला से मृत्यु भेल अवस्था में भेटल। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक संतोष कुमार पोखरेल जानकारी देने छनि। शनि दिन खेलैत खेलैत ओ घरे से हरायल छलनि। हिनकर परिवारजन, इष्टमित्र, रिश्तेदार आ प्रहरी शनि दिन दिन भरि तथा राइतो में सब दिस खोज तलाश कयलो पर ई बचिया भेट नहीं सकल छनि। रवि दिन भिनसर लाश अपने घर पाछा रहल पोखरि में छतला रहल अवस्था में भेटल प्रहरी जानकारी देलनि। लाश परीक्षण के लेल जिला अस्पताल लऽ जाओल गेल तथा एहि संबंध में थप अनुसंधान सेहो भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। महोत्तरी के गौशाला नगरपालिका से राष्ट्रीय परिचय पत्र के विवरण संकलन शुरू कयल गेल अछि। इलाका प्रशासन कार्यालय गौशाला के अतिरिक्त नगरपालिका में समेत राष्ट्रीय परिचय पत्र वितरण संकलन स्थल तोकल गेलाक बाद रवि दिन से विवरण दर्ता कार्य संचालन कयल गेल अछि। गौशाला के मेयर डॉक्टर दीपेंद्र महतो राष्ट्रीय परिचय पत्र के विवरण दर्ता करैत सेवा संचालन के जानकारी देलनि। विवरण संकलन के लेल एक गोटे दर्ता ऑपरेटर आ एक गोटे सहयोगी के व्यवस्थापन कयल गेल अछि त नगरपालिका सूचना प्रविधि अधिकृत रंजीत कुमार वर्मा आ सहायक चारम ईश्वर निरौला के रुजु अधिकारी के रूप में जिम्मेवारी देल गेल अछि। इलाका प्रशासन कार्यालय अतिरिक्त गौशाला नगरपालिका के कार्यालय में समेत विवरण दर्ता केंद्र संचालन भेलाक बाद किछु एहिसँ सहज होयत अपेक्षा समेत कयल गेल अछि। रवि लामिछाने पुनः नेपाली नागरिकता प्राप्त केने छनि। ओ आइ जिला प्रशासन कार्यालय काठमाडौँ पहुँच कऽ कानून बमोजिम नागरिकता पुनः प्राप्त केलनि। ओ नागरिकता ऐन 2063 के दफा 11 आ नागरिकता नियमावली नियम 11 के कागजात पेश केने बाद नागरिकता प्राप्त केने जिला प्रशासन कार्यालय काठमाडौँ के सहायक प्रमुख जिला अधिकारी रविन्द्र प्रसाद आचार्य जानकारी देने छनि। प्रशासन पुनः प्राप्ति के प्रक्रिया शुरू कऽ कऽ लामिछाने 2050 साल में लेने नागरिकता नंबरे उल्लेख रहल नया नागरिकता प्रदान केने हिनकर कहब रहल छल। स्वीकार गरेको अवस्थामा र पुनः विदेशको नागरिकता परित्याग गरेर नेपाली नागरिकता पाऊँ भनेर नेपाली नागरिकता माग गर्ने अनुसूची 11 हो। नेपाल नागरिकता ऐन, नेपाल नागरिकता नियमावली र नागरिकता वितरण कार्यविधि बमोजिम र हामीले 1 घण्टाभित्र सेवा दिने हाम्रो प्रतिबद्धता अनुसार उहाँले पेश गर्नुभएको अनुसूची 11, 2 पानाको निवेदन र सर्वोच्च अदालतबाट भएको पाना 4को आदेशको प्रतिलिपि, अमेरिकी नागरिकता त्याग गरेको निशा सँगको आधारमा हामीले उहाँको जुन पुरानो नै नागरिकता छ, पुरानो नामको, पुरानो नम्बरको, पुरानो ठेगाना भएको, सबै पुरानो नागरिकता कायम भएको, नयाँ नागरिकता दिएको अथवा प्रतिलिपि जारी गरेको भन्ने होइन, उहाँको त्यो पुरानो नागरिकता कायम त्यही। अमेरिकी नागरिकता त्याग केने बाद नेपाली नागरिकता के पुनः प्राप्ति के लेल कानूनी बमोजिम प्रक्रिया पूरा नहीं केले ठहर करैत सर्वोच्च अदालत बीतल शुक्रदिन रवि लामिछाने के सांसद पद खारिज केने छल। एहि संगे ओ उप प्रधानमंत्री तथा गृह मंत्री आ राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी के सभापति पद समेत खारिज कयल गेल छल। मध्य प्रदेश सरकार सोमदिन विस्तार हैत। सत्ता गठबंधन के शीर्ष नेता सब बीच मंत्रालय बांटफाड़ में सहमति भेल संगे मंत्रिमंडल के पूर्णता भेटत। अहिना उच्च स्रोत के अनुसार जनता समाजवादी पार्टी जसपा मुख्यमंत्री, अर्थ मंत्रालय, सामाजिक विकास मंत्रालय आ ऊर्जा तथा खानेपानी मंत्रालय पेने अछि। मुख्यमंत्री में सरोज कुमार यादव आ अर्थ मंत्री में संजय कुमार यादव नियुक्त भ चुकल सेंटर स्रोत के अनुसार सामाजिक विकास मंत्री में सुरीता शाह आ ऊर्जा तथा खानेपानी में राजू गुप्ता के सेहो लगभग पक्का भेल जेहन देखल गेल अछि। सामाजिक विकास राज्य मंत्री में जसपा के प्रमोद कुमार जायसवाल रहल छनि। अहिना सत्ता साझेदार बड़का दल नेकपा एमाले भौतिक पूर्वाधार विकास, गृह तथा संचार, कानून, न्याय तथा प्रदेश मामिला आ महिला, बाल बालिका, युवा तथा खेलकूद मंत्रालय पेलक अछि। भौतिक पूर्वाधार विकास में सरोज कुमार यादव पहिने ही नियुक्त भ चुकल छनि त स्रोत के अनुसार गृह तथा संचार में राजकुमार लेखी, कानून, न्याय तथा प्रदेश मामला में शत्रुघ्न सिंह कोइरी आ महिला, बाल बालिका, युवा तथा खेलकूद मंत्रालय में मोहम्मद जैस आलम जिम्मेवारी एहि सबके पेने छनि। शारदा थापा भौतिक पूर्वाधार विकास मंत्रालय में राज्य मंत्री रहल छनि त गठबंधन में रहल जनमत पार्टी भूमि व्यवस्था, कृषि तथा सहकारी आ वाणिज्य आपूर्ति तथा विज्ञान प्रविधि मंत्रालय पेलक अछि। कृषि में इंजीनियर बसंत कुशवाहा नियुक्त भ चुकल छनि त वाणिज्य आपूर्ति तथा विज्ञान प्रविधि मंत्री के नाम अखन निर्धारण नहि कयल गेल अछि। स्रोत के अनुसार सोमदिन भिनसरे जनमत सँ मंत्री के नाम सार्वजनिक कयल जायत। वन पर्यटन तथा उद्योग मंत्रालय माओवादी केंद्र के भाग में पड़ल अछि त माओवादी केंद्र के नेता शरद शाह यह मंत्रालय के जिम्मेवारी देल जायत, मुदा राज्य मंत्री के अखन निर्णय करब बाकी रहल अछि। स्रोत के अनुसार माओवादी दूटा मंत्रालय के मांग केलक अछि। काठमाडौँ महानगरपालिका विरुद्ध स्थानीयवासी सब प्रदर्शन केने छनि। काठमाडौँवासी रविदिन माइती घर मण्डला में भेला भ क महानगर विरुद्ध प्रदर्शन केलनि। महानगर व्यक्तिगत संपत्ति में डोजर चला क आतंक मचा रहल कहैत ई सब गोटे प्रदर्शन में उतरल छनि। डोजर आतंक बंद गर, महानगर को ज्याति बंद गर, सडक विस्तार का नाममा उठीवास गर्न पाइँदैन, संविधानले सुनिश्चित गरेको सम्पत्तिको अधिकार सुनिश्चित गर जेहन नारा लिख्ने प्लेगार्ड बोक काठमाडौँवासी सब प्रदर्शन में उतरल छनि। काठमाडौँ में प्रदर्शन महानगर के मेयर पद में उम्मीदवारी देने संगे पराजित भेल सुमन यामी सेहो सहभागी देखल गेल छनि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल नागरिक के मौलिक अधिकार के व्यवहार में उतारऽ लेल आवश्यक ऐन बन नहि सकला सँ दुखद भऽ रहल जिक्र केलनि। रविदिन शहीद गंगालाल राष्ट्रीय हृदय केंद्र के 27वां वार्षिक उत्सव के समारोह के संबोधन करते प्रधानमंत्री दाहाल मौलिक अधिकार के जीवन व्यवहार में उतारऽ लेल ऐन निर्माण प्रक्रिया के यथाशीघ्र आगा बढ़ाबऽ प्रतिबद्धता व्यक्त केने छलनि। संविधान में स्वास्थ्य के मौलिक अधिकार के रूप में लिपिबद्ध कयल गेलो पर ई मौलिक हक कार्यान्वयन कर योजना के लेल कानून सब बनाबऽ बाकी रहल हिनकर कहब छल। ओ 7टा प्रदेश में विशेष अस्पताल सबके निर्माण क क मुटु रोग संग संबंधित इलाज के सेहो 7 प्रदेश के अस्पताल संग जोड़ऽ बात उच्च प्राथमिकता में रहल जिक्र केलनि। ओ गंगालाल हृदय केंद्र नेपाली जनता के आशा आ भरोसा के केंद्र रहला सँ एहि अस्पताल के शैक्षिक केंद्र के रूप में विकास कर अपन सहयोग हैत प्रतिबद्धता सेहो व्यक्त केलनि। प्रधानमंत्री अपन दोसर प्रधानमंत्री काल स्वास्थ्य क्षेत्र के विकास के निमित्त महत्वपूर्ण रहल दावी करैत एहि कार्यकाल में स्वास्थ्य बीमा लागू केने आ विभिन्न प्राणघात रोग के इलाज में जनता के राज्य सहयोग केने प्रबंध केने उल्लेख केने छलनि। ओ अपन तेसर कार्यकाल में सातों प्रदेश में विशेष स्वास्थ्य क्षेत्र सहित प्रदेश अस्पताल सब निर्माण करब आ एहिमे मुटु रोग के यूनिट सेहो राखब जिक्र केने छलथि। आफूले गरेको कामप्रति सन्तोष र गर्व गर्ने क्षेत्र भनेको स्वास्थ्यको क्षेत्र नै हो। मैले स्वास्थ्य बिमाको माध्यमबाट अन्य मृगौला या अरू रोगहरूसँग सम्बन्धित विषयहरूलाई सहजीकरण गर्नको निम्ति र देशैभरि स्वास्थ्य क्षेत्रलाई विकसित गर्नको निम्ति केही गर्ने अवसर मैले त्यति बेला प्राप्त गरेको छु। यो पटक सातै प्रदेशमा विशेष अस्पतालहरूको निर्माण मार्फत कार्यक्रम में स्वास्थ्य राज्य मंत्री डॉक्टर तोसीमा कार्की गंगालाल अस्पताल के मुटु रोग संबंधी सेवा सबके विकेंद्रीकरण कर आवश्यक रहल जिक्र केने छलनि। चाहन्छौँ तपाईहरूको हातेमालोको लागि म आह्वान यही गर्न चाहन्छु। 15 वर्ष मुनिका र ज्येष्ठ नागरिकका हकमा निशुल्क कार्य सर्जरीको सेवा, त्यसै साथसाथै स्वास्थ्य बिमा कार्यक्रमलाई विस्तारित गर्दै अब उसलाई सम्पूर्ण रूपमा हरेक नागरिकले अनुभूत गर्ने गरिकन मुटु रोग उपचार शल्यक्रियालाई निशुल्क बनाउने अभियान पनि ओ सब अस्पताल सबके सेवा प्रदान कर जहन क्षमता के रूप में विकास कर जरूरी रहल धारणा रखने छलै। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आई फेर से बढ़ल अछि। हफ्ता के पहिल दिन आई सोन के दाम तोला के 200 रुपया से बढ़ल अछि। शुक्र दिन तोला के 1100 रुपया से घटल सोन 1,05,800 रुपया में कारोबार भेल। संगे सोन के दाम आई फेर से 1,06,000 रुपया निर्धारण कयल गेल अछि। आई चांदी के दाम घटल अछि। तोला के 15 रुपया से घटि कऽ चांदी आई 1,365 रुपया में कारोबार भ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान के बलूचिस्तान में सवारी दुर्घटना भेल अछि। एकटा यात्रु बस खदिया में गिरला से 39 गोटे के मृत्यु भेल अछि। रवि दिन भिनसरे बलूचिस्तान के लासबेला में ई सवारी दुर्घटना भेल अछि। लासबेला के सहायक कमिश्नर हमजा अंजुम के अनुसार 48 गोटे यात्रु सवार रहल एहि बस क्वेटाटर से कराची दिस जा रहल छल। तीव्र गति में रहल बस लासबेला नजदीकी घुमती में मोड़ समय पुल के खंभा में ठोकायल छल। पुल के खंभा में ठोकेला से अनियंत्रित भल बस खदिया में गिरल बाद एहिमे आगि लगी समेत भेल छल। अंजुमा के अनुसार मृत्यु भेल में महिला आ बाल बालिका सेहो रहल छनि। घटना स्थल से महिला सहित 3 गोटे के जीवित उद्धार कयल गेल अछि तऽ किछु गोटे अखनो बेपत्ता रहल छनि। घायल सबके उद्धार भ चुकल अछि, मुदा किछु गंभीर रहला से मृतक के संख्या और बढ़ सकत आशंका कयल गेल अछि। पाकिस्तानी ऑनलाइन डॉन के अनुसार 17टा लाश घटनास्थल से निकालल गेल तऽ संकलित लाश पोस्टमार्टम के लेल अस्पताल समेत पठाओल गेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।